ओ ससुरार जाइ छी आम लऽ के आइ राजा, ससुरार जाइ छी आम लऽ के आइ राजा। अरे ससुरार जेबै तऽ एतै खुमे माजा, ससुरार जेबै तऽ एतै खुमे माजा, आ सरोजनी मिलल हमरा खुमे ताजा ताजा। ससुरार जाइ छी आम लऽ के आइ राजा, ससुरार जाइ छी आम लऽ के यौ राजा। मोर पिया भेलै ठकहरा बारे, हमरा ठरकते रहै छै। एक नंबर के ठकहरबा हमर घर वाला, एक नंबर के ठकहरबा। जे कहै छै हे एगो गैस चूल्हा खरीद दिअ तऽ कोनो ने कोनो बहाना तैयारे कऽ के रखने रहै है। पैसा नहि है, एहि महीना ई भऽ गेलै, ओहि महीना ई भऽ गेलै, खाली बहाना मारैत रहै। गर्मी मे चूल्हा पर खाना बनबिते बनबिते परेशान हम भऽ जाइ छी, परेशान भऽ जाइत रहै छी। की करू, तैयो बनबऽ पड़े है, पेट तऽ मानतै नहि जे भुखले हम रहू। ताहि दुआरे अपने सरि मरि कऽ बनबै छी, सरि मरि कऽ बनबै छी। आइ तऽ खाली तरुए तरकारी खोजैत रहै, की बनौले, खाली इएह पूछ की बनौले। ये कहाँ गेलियै? बना कऽ रखिए। ये सुनै छी? आबि गेल। हाँ। की है? या या आम लऽ के एलहुँ हन। आ, आम आम लऽ कऽ सब तोड़बा लेलियै ये। आँय? सब गाछ में तोड़बा लेलियै। सब आम टूटि गेलै? आम टूटि गेलै कि बुझियौ कि आधा से बेसी तऽ आम सड़ि गेलै, ओहिके बाद फटोन भऽ गेलै, आ जे लागल छलै ओहिमे से आधा ओकर बाहे उठा लेलकै। गै म्या गै। आ जे बचलै हन से अपना उठा के लेलियै हन। हाँ, ये अतबे आम? बुझियौ, अरे इहो तोड़े में हमरा जे लहर चुट्टा पूरा देह काटि लेलक। लहर चुट्टा काटि हाँ। लेलक? रुकू, चाली पूरा वाला माटि गर्दन। लगा दै छी, चाली वाला माटि। देखा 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 गै, गे मौगी, तू पगला गेलै हन? आँय, तू देह में तू चाली वाला माटि लगेबे गे? आँय? लहर चुट्टा काटि लेतऽ तऽ लगा देबै ना। हाँ, तू अपन देह में लगा ले। लगा ले अपन देह में। हम के लगाउ से? हमरा चाली तऽ वाला काटना माटि छै। लगबै या कऽ लगन पानि ला, पानि ला कने कुल्ला करै अच्छा, छी। दै छी, दै छी। पियास लागल। बाप रे बाप, बहुत फुलंगी पर छै जे चढ़ गे। अपने से फुलंगी पर। रखबार की केला तऽ उने तू ने तोड़ला? ओ काटि करै छलै नीचा में बोरा लऽ कऽ। अच्छा। हाँ, आ हम डेई लऽ कऽ तोड़ै छलै आम की के। करबै, गाछ वृक्ष पे तऽ कनि होबे करे है, कटबे करे है। एगो बात कहू? कहू ना। कहली कि एगो बात कहू? की कहै छै, जल्दी कह ना। जे आम लेलियै ना, ओहिमे से आधा आम हमर नैहर के कनि दऽ अयतियै। की कहली? हमर नैहर के आधा आम दऽ अयतियै, हमर भाय बाप रे भौजाइ ला। बाप। गे तोर माथा खराब भऽ गेलौ हन? आँय? कैला? गहूम उपजो उपजो उपजै तऽ कहै छै गहूम दऽ अबै लए, चाउर उपजै तऽ कहै चाउर उठा कऽ दऽ अबै लए। आँय, तऽ कथी कथी गे, कथी है धर्मशाला है? है? देखियौ, है, एहन बात नहीं के अपना सबके गाछी वृक्ष तऽ अपना सब आम खाइ छी, हमरा भौजी सबके तऽ गाछी वृक्ष नहीं ने है, तऽ ओ सब केना कऽ आम खेतै? आमे के बात नहीं है, तू जे जे आम खेत उपजबै छी तू सब सामान जे तू नैरा सठै जाकर नैरा। आँय, नैरा के लोग तोरा कोन लेना देना होगा? कि माय के लेना देना नहीं रहतै यार, नहीं रहतै। अहीं कोन ओ सब केना के खेतै? ये उ रुपैया पैसा वाला आदमी है, खरीदो कतौ खा लेतै। बुझियौ। लेकिन अपना तऽ अपने आमे भेलै तऽ ओहिमे से केना दऽ देम गे? आइयै, खरीदुआ में अपन गाछ के आम में फर्क है कि नहीं है, कनि कहियौ तऽ। तू दऽ दही, सब उठा के तू दऽ दही, बुझलही? देबे करबै। 5 गो ओकरा, 5 गो ओकरा, 5 गो ओकरा, सबके बाँटि दे। आ ई छुच्छे रहिया घर में, छुच्छे रहिया। आइयै, एना अहाँ किया बजै छी, किया बजै छी एना? अकेला पेट तऽ कुत्तो पालि लै है। अरे इंसान तऽ वएह होइ है जे कि 10 गो से मिला जुला कऽ मिल व्यवहार कर रहल, सब जोरे बाँटि चीट कऽ खेलक कोनो भी चीज। हाँ हाँ, अपना पेट में नूरा धऽ ले आ दोसरा के पेट भरि दी, भरि दी दोसरा के पेट जाकर। एगो बात कहू तऽ, आइ जाके हम लगानी भिरानी करबै, सबके खिएबै पिएबै, तब ने हमरो वक्त पड़तै तऽ हमरो तऽ कोइ देतै कुछो। से देखबौ ना, जब तोरा खरीदो के दिए ला अबै हो से देखबौ हम, हम आइ। जिंदे रहब। अहाँ एहने बजैत रहै छी। खैर जा, जल्दी से शर्ट पैंट पहिर कऽ आउ, आ हम लए सामान सब सैंत दै छी। किया जाउ, जल्दी से शर्ट पैंट पहिर कऽ आउ अहाँ, आ अखन जाकऽ दऽ अबियौ, बुझलियै? तोरा कोनो कोनो बात में ई मौगी फंसा दैया से नहीं जानि। आँय, अखन जे ज्यादा सोचू ना, जल्दी से जाओ शर्ट पैंट पहिर कऽ आउ। अच्छा ठीक है। बुझलियै? ठीक है, बन के रख मोटा, हम अबै छी। हाँ हाँ, जाओ अहाँ जाओ। आ ज्यादा नहीं दिहन। अच्छा ठीक है, नहीं देबै। कते हड़बड़ाइत रही मनसा, कते हड़बड़ाइत रहे, खाली ज्यादा नहीं दे, जेना हम सबटा सामान नहीं हरे के दऽ दियै तेनाहिते करै है। देख लै छी, ई दूगो आम लाल काकी के दऽ देबै, ई छोट छोट है तऽ 3 गो मिरचाई वाली दीदी के दऽ देबै हम। हे मौसमात वाली काकी के सबके दऽ देबै अते अपना घरमे खाय ला राखि लै छी, राखि लै छी। हँ, भऽ जेतै। आब अते अपन भौजी ला हम भेज दै छी। हमर भैया भौजी खेतै, कहतै हँ हमर भैया कहतै हमर बहिन कते नीक है। आम जे भी चीज होइ है बिना हम भैया भौजी के देल अपने नहीं खैली, सब शौक जी का खालो। खाली आमे भेजबै तऽ नहीं नीक लगतै। की दियै, की दियै, की दियै? एक काम करै छी, कनि बेसन धऽ दै छी हम। ई तऽ प्याज है, प्याज। हाँ, कनि कनि सबटा सामान बाँटि कऽ धऽ दै छियै। दालि। कहाँ गेलियै? भेल ये? हाँ ये। कथी करै छै ये? आँय, नहि कुछ होइया, इएह सामान अहाँके ओरिया कऽ दै छलियै। सामान ओरिया कऽ? हाँ। देखू तऽ। कथी? कथी सब आमे देलियै? देख गे मौगी, कथी आइ गे? दालि। ई कथी आइ? प्याज। देखियौ, बाप रे बाप, कहियो तोर चारि सुधरे वाला नहीं हो। देखियो है, अब हमरा बेसी बुझाली बात कि ना बुझाली? खाली छुच्छ आम दे केहन लगतै या? जब आम के बचल तऽ आमे ने रहतै, ई बीच में कहाँ सब दालि आई प्याज गे? जा, अहाँ नहि बुझै छी, खाली आम हम केना छुच्छे भेजियै या? नहि बुझै छी अहाँ, छोड़ू। बुझियौ, हटू। बुझियौ, दऽ दी सब घर संपत्ति उठा कऽ दऽ दी। हाँ, हाँ। तोरा कमात कमात में ढोई ढीला भऽ जाइ है का, आ तोरा जे नैरा सोठे सोठे जे अथी लगा दै छी का। चुपचाप रहू, अहाँ देरिया। बजने रहै छी, बड़ बजने रहै छी। तोरा की बुझाइ हौ का? तोरा की बुझाइ हौ? जकरा खोट पैसे बुझै है। ये अहाँ बड बजै छी, बड बजै छी। पता ये हमर भौजी जखने जे फोन करैत रहै है, खाली हमर ननदोसी कतै, ननदोसी कतै, ननदोसी कतै, खाली अहाँके नाम लैत रहै। लेकिन अहाँके दिमागमे कहियो अबै है एको बेर मनमे ख्याल अबै है कि अहाँ जाइ छी अपन सासुर, अपन ये सास ई ससुर से सब जे मिलाबै छी? पोटरी पोटरी देलियन, एते दालि, एते चाउर, एते हल्दी मसाला। हाँ। ई दे गरीब आदमी के जकरा औकात नहीं रहै है। हाँ। रुपया पैसा तोरा जे भाई भौजाई हौ का, तकरा तू किया दऽ रहली एते? बुझलियै बहुते है हुनका पास, लेकिन हमरो तो कुछ फर्ज बने ना, बहिन छियै ना। आँय? देखबौ हम एते लऽ के एतौ, तो धिया पुता होतौ न पिया में एते तो रुपया लऽ के एतौ, देखबौ अहाँ हम। चिंता नहीं करू, हमहूँ चिंता जिंदा नहीं करू, रहब। अयबे करते लऽ कऽ। और ओनाहि तो जा रहल छी ससुरारि, ओतऽ तऽ दालि भात तरकारी हम बनबै छलियै, ओतऽ जाउ ने अहाँके मटरे पनीर चाहे माछ माउस खिया दियै। हाँ, हाँ। बड मानधन होत, जाउ ने अहाँ। हम भूखल छी ना, ताहि हमर दुआरे। भौजी कखन तो खाली नहीं छोड़त, अहाँके कुछ न कुछ खियाबते रहत। हम जेबै आ दऽ कऽ पते चलि एबै, हम हाँ, रुकै हाँ, लोक हाँ, नहि छिका। लोग जाय सासुर तऽ दू हम चारि दिन खा रहै पी है। कऽ जाइ छिका। केहन हमर मर्दवा भऽ गेलै से नहि जानि। लोक सबके सासुर जाला शौख लगैत रहै कि हमहूँ सासुर जैती, दू चारि दिन 10 दिन रहती ओहि ला, लेकिन अपना मर्दवा के हम कतबो ठेलिया के बेजतियो जाय ला नहीं माने है। अखन केहन है, दिमागे नहीं है, कनिको दिमागे नहीं है। खैर किछो रहे, लेकिन गेलै तऽ आम लऽ कऽ हमर भैया भौजी ला बड खुश होते। ओ ससुरार जाइ छी आम लऽ के आइ राजा, ससुरार जाइ छी आम लऽ के आइ राजा। अरे ससुरार जेबै तऽ एतै खुमे माजा, ससुरार जेबै तऽ एतै खुमे माजा, आ सरोजनी मिलल हमरा खुमे ताजा ताजा। ससुरार जाइ छी आम लऽ के आइ राजा, ससुरार जाइ छी आम लऽ के यौ राजा। एतबे नहि, अरे बड़का घराना छै, बड़का हुनकर बात यौ, यौ सास सरोजनी हमर जे है रुपया पैसा वाला है, बुझलियै कि नहि बुझलियै? हाँ, अरे बड़का घराना छै, बड़का हुनकर बात यौ, सरोजनी संगे बितेबै आय पूरी पूरी रात यौ, आ सर संगे घूमे में एतै पूरा माजा। ससुरार जाइ छी आम लऽ के यौ राजा, ससुरार जाइ छी आम लऽ के यौ राजा। बौ हमरा जे है जबरदस्ती कहलकै जे ससुरार जाउ, हैं हमर नैहरा जाउ, कनि आम दऽ अबियौ, बुझलियै? आ श्याम बौ बौ के बात कहे पर जे है ससुरार जा रहली हन, लेकिन ससुरारो जे है हमरा सनक सब आदमी के दिए के चाही, कियाकि ससुरार के लोग बहुत धनी मनी। हमर सार सरोजनी के आलीशान बिल्डिंग बनेने है का मकान, जे देखे के लोग जे चौक जाय है जे केकर मकान है का। जाइ छियै आइ देखै छै सास सरोजनी के कि हमरा खातिरदारी में की की व्यवस्था केने छथु। हेलो, हाँ कहाँ चललहुँ हन बैग लटका कऽ? आँय, कहाँ चललहुँ हन? कतहु जा रहल छी की? हाँ, देख नहीं रहे हैं, हम पार्लर जा रहे हैं। जा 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 रे, यहाँ पार्लर जा रहल छी, हाँ, ब्यूटी हाँ, ठीक है, पार्लर। रखो। आ हम अहाँके घर पर एलहुँ हन। आँय, अरे मेरे ओहो घर सनेस पर लऽ कऽ। आए हैं तो बैठ जाइए यहाँ पर। हाँ, हम जा रहे हैं पार्लर। जा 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 जा, ई कोन बात करै छी का? हम एतऽ बैठ जाइए, अहाँ चलि जेबै ब्यूटी पार्लर। तो ई क्या कोन- करें, आपके लिए मैं अपना टाइम वेस्ट करूं? आइए, कनिको अहाँके ई नहि होइए आँय जे हम पाहुन एलहुँ हन तऽ कमसँ कम जे है चाय पानि होइके चाही, घर लऽ जैतहुँ, आ से अहाँ कहै छै बैठ रहू हम जाइ छी। मुझे अपना काम इम्पोर्टेंट है, आपका काम नहीं, समझे ना? बुझियौ बुझियौ, आय सरोजनी, एना किया यहाँ बजै छी का? आँय, एना किया बजै छी? पाहुन पर के एना लोक जे है बात कहै है का? तो एना बात कैसे कहै बोले, है? कैसे बोले, आप ही बताइए। रे आबिते मात्र हमरा पानि दी तब हम गोड़ धो गोड़ धोती अपन, आँय, तकर बाद जाकर चाय पीती, नाश्ता करितहुँ, आ से अहाँ कहै छियै तऽ बैठ रहू आप सीढ़ी पर। अपने घर से भूखे ही आए हो कि यहाँ पर खाने के लिए आए हो? बुझियौ बुझियौ, आप किस लिए आए हो यहाँ ससुराल में? रे हमर जे है घर वाली आम देलक हन कलकतिया, ई अपने पेड़ के है का, जे हमरा भौजाई आ भाई के दऽ अबियौ, ताहि दुआरे एलहुँ हन। ये आम तो मेरे घर में ऐसे ही पड़े होंगे, समझे ना? हम लोग ये आम नहीं खाते हैं, हम लोग ऑनलाइन करवा के आम खाते हैं। बुझियौ भौजी, केहन अहाँ बात करै छी का? केहन बात करै छी का? आपको कैसे समझाए? घर वाली हमर जे यहाँ के ननैद बड़ा आशा विश्वास के संगे भेजलखिन जे हे हमर भौजाई आ भाई के बड़ प्यारा हाँ, है। हाँ, भेजेंगे क्यों नहीं, उसे जो अपना तारीफ करवाना है कि मेरे भैया और भाभी मुझे कितना मानते हैं। हाँ, भेजेंगे क्यों नहीं? बुझियौ बुझियौ, कई मोने हम आयल छलियै हंसी खुशी, आ सरोजनी तेहन तेहन बात नहि करै जे मनमे हमरा दुखो भऽ गेल। अच्छा ठीक है, जाओ अहाँके जहाँ जाके तहाँ, हम वापस घर जा रहल छी। हाँ चल जाइए, समझे ना? ठीक है, जाओ। कहाँ कहाँ से आ जाते हैं सुबह सुबह मूड खराब करने के लिए, नहीं नहाते हैं नहीं सुनाते हैं। बुझियौ बुझियौ, आइ कते जे हम खुशी मगन में आयल रही कि हमर साँझ सरोज अते आलीशान बंगला वाला, रुपैआ पैसा वाला, नीक जकाँ मान सम्मान करत, तरुआ बघरुआ छानि कऽ खुआयत, आदर मान करत, आ से देखियौ सबटा जे हमरा जे पानि फेर देलक, बेइज्जती कऽ देलक हमरा, बेइज्जती। एहि मौगीके हम कहै छलियै का, मौगीके कहै छलियै जे हम नहि जेबौ तोरा नैहरा, नहि जेबौ, आ से देखियौ हमरा पठा देलकै आ ओकर भौजाइ हमरा बेइज्जती कऽ देलक। आइ एना होइ है का? इएह से कहै है कि कोनो गरीब आदमीके घर चलि जाइ तऽ नीक जकाँ मान सम्मान लोक करै है, लेकिन अमीर आदमी तऽ ओ घमंडिएमे चूर रहै है का, जहिना हमर सार सरोजनी देखैयै गरीब आदमी कोइ इज्जत केलकै, कोइ इज्जत केलकै का? बेइज्जते कऽ देलक। अब काने छुआइ छी जे दोबारा हमर ससुरारि आयब, दोबारा अपन ससुरारि आयब। एक भोरे अपने गेलखुन हमर नैहर, एक भोरे गेलखुन से अखन तक घुरि के वापस नहीं एलै। अगर नहीं आबे के छै हुनका रातिमे ओतै रहैके विचार छै तऽ हमरा फोन कऽ के कहि देतै ना कि हाँ हमरा ला रातिके खाना नहि बनायब, हम ससुरारिमे रहब। से फोनो फान नहि केलकै। हम की करियै नहि करियै, खाना बनबियै हुनका ला कि नहि बनबियै, पता नहि अयथिन कि नहि अयथिन, कुछो नहि हमरा फुराय है के। कम से कम फोन कऽ के कहि देतै, हमरा अंदेशा लागल यऽ कि केना है नहि है, अयतै कि नहि अयतै। बुझ एक नंबर के लापरवाही है हमर घरवाला, एक नंबर के, कोनो बात के ठौर ठेकान नहीं रहे है, कोनो बात के ठौर ठेकान नहीं। कहाँ गेलियै? गिदा गिदा आबि गेलियै अपने? मोटा राख। गे my गे, आइयै जते टाके मोटा लऽ कऽ गेलियै ओते टाके मोटा लऽ कऽ एलियै। बुझि गेलियै, एहिमे हमर भैया भौजा किछु धऽ देलखिन हमरा ला, लेकिन अहाँ नहि नीक छी, नहि नीक छी, किया लेलियै या सासुरके सामान? की कहतै मेहमान केहन परचट आइ के जे जे दै छै से सब लऽ कऽ जाइ है के, केहन छी अहाँ? गे दैया गे दैया, हमर भौजी पता नहि की की हमरा देने होतै। खुश तऽ छल हम लऽ कऽ गेलियै तऽ खुश केना नहि रहतै? हम जे भेजने छलियै या हम जे छलियै भेजने अपन भैया भौजी ला, देखै छियै हमर भैया भौजी कथी कथी देने हमरा ला, से कथी कथी देने है। एहने हमर भैया भौजी बड्ड मानत, बड्ड मानत, जहिया जेबै तहिया मुँह किया लटका कऽ अहाँ बैठ रहली? सासुर से एली खिलखिलाइत अबिती आ से मुँह लटका कऽ बैठ रहलै। की जे ओहिमे तऽ जे जे सामान देलियै हम सएह सामान सब है। हाँ, आइयो वापस के सामान सब लाबि लेलियै? भैया भौजी के किया नहीं सामान देलियै? यहाँ आम, दालि, चूड़ा, बेसन तेसन सबटा एहने ओहिमे किया? तऽ सएह तू बुझही ना, बुझही ना सएह तू। मतलब? ऐ तू देली सनेस बान्हि कऽ हमरा भाय भौजाइ के दऽ। हाँ। आ तोहर भौजाइ तेहन हौ जे हमरा घरोमे नहि टपे देलकै। की कहलियै? ऐ मोटा से नहि लेलकै, मोटा घुमा देलकै। कहलियै कि भौजी आम देलक हन, नहि लऽ लू ना। कहलकै ऐसा ऐसा मेरे घर में बहुत पड़ा हुआ है, हम गांव घर का आम नहीं खाते हैं, गाछ वृक्ष का ऑनलाइन मंगाते हैं मोबाइल से ऑनलाइन। हे भगवान। आ स्वेच्छा हो पान लेने पूछलक जे पाहुन करी जे पानियो पी लिअ, चायो पी लिअ। ई अहाँ की कहि रहल छी भौजी? अहाँके एना कहला और अहाँ साथे एहन दुर्व्यवहार केला? हाँ, दुर्व्यवहार हमरा तऽ जे बेइज्जती कऽ देलक, बेइज्जती। कहलकै जे भीख मंगा की तरह चले आते हैं मुंह उठा के। हे भगवान, केहन हमर भौजी भऽ गेलै, केहन हमर भौजी भऽ गेलै। नंदेश नंदोसी गेलैया तऽ ओकरा घूम के मानदान करतै, घरमे बैठेतै, कतऽ उठेतै, कतऽ बैठेतै, से ओकरा ठेकान नहि रहतै। आ से अहाँ साथे एहन दुर्व्यवहार, पानि तक ला नहि पुछला, पानि तक ला नहि। केहन भऽ गेलै आ भौजी? तऽ भौजी आ भैया तहीमे सँ है, तहीमे सँ केना कऽ हमर जिंदगी करतै? केना कऽ नैहर जेबै एबै? अगर एहना रहलै तऽ केना कऽ नैहर जेबै एबै? खैर, कोई बात नहीं, हमरे से गलती भेल, हमरे से गलती भेल, माफ कर दिअ हमरा। कियाकि हम अहाँके अपन नैहर भेजली, हम भेजली अहाँके हम अपन नैहर कि जाओ। तऽ मना हम केने रहियौ जे हम नहि जायब कऽ। देख, हम गरीब छी तऽ नूने रोटी खा कऽ अपना घरमे रहब। तोरा भाय भैया के रुपैआ के घमंडी भऽ गेलौ हँ, ताहि दुआरे गरीब आदमी से मुँह नहि लगबैया, ने ओकरा से बातचीत करै। सही अहाँ कहै छियै कि हमर भैया भौजीके पाइके घमंड भऽ गेलैया, लेकिन हम तऽ हुनकर बहिन नहि छियै। ई पागल मन मानबे नहि करै है। हम सोचै छियै हमर भैया हा, भौजी हा, ओ हमर नैहर हा, और नैहर के लोग अपने बेटी दामाद साथे एहन दुर्व्यवहार, आइ एते बेइज्जती अहाँके सहऽ पड़ल। ओहो हमरा कारण, हमरा कारण नहि हम अहाँके भेजती ओतऽ नहि आइ अहाँके सब बत्ते काने बेइज्जत होय पकड़ै पड़ल। छियै जे तोरा नैहरा हम कहियो जेबौ, कहियो नहि जेबौ का। एते बेइज्जती हमरा, एते बेइज्जती पर पाहुन के। आँय, सास ससुर मरि गेल तहिये से हमरा जे बुझी जे मानदान खत्म भऽ गेल ओतऽ से, तहिये से मानदान खत्म भऽ गेल। खैर, ओ सब बात छोड़, खाना निकाल, हम भूखले छी का। नाश्तो पानि दने पूछलको तोर भौजा, नाश्तो पानि दने पूछलको। ठीक है, अहाँ बैठू, हम खाना लगाबै छी, बैठू अहाँ। अबै छी कुला के कल पर से। हे भगवान, केहन भेलै हमर नैहर के लोग? देख लेलियै सब्सक्राइबर बाबू, अपने सब देख लेलियै केहन हमर नैहर के लोग है। जहाँ पैसा भेलै तऽ ओ सब बदलि गेलै, गरीब इंसान के चिन्हे नहि लगलै, इहो भूलि गेलै कि हमर रिश्तेदार या पर पाहुन या। जब हमर घरवला हमर भाईके घर गेलै तऽ हमर भौजी एते बेइज्जती कऽ कऽ हुनका घरसँ भगा देलकै। एहन होबाक चाही कि न होबाक चाही? यो पैसा कौड़ी अपना जगह है, लेकिन रिश्ता अपना जगह है। लोग कतबो मातबर भऽ जाइ है, लेकिन रिश्ता तऽ रिश्ता होइ छै ने। आ ओहो पाहुन छलखिन हमर घरवला, से हमर भौजी है एते बेइज्जती। लेकिन अपने सबके कहै छी, अपने सबके हाथ जोड़िके कहै छी, जे गलती हमर भैया भौजी केलनि हँ ओ गलती अपने सबके नहीं कहियो नहि करब, कहियो नहि। कियाकि पर पाहुन मर मेहमान भगवानके समान होइ छै। घर आयल मेहमानके एहन बेइज्जती नहि करैके चाही, एतेक बेइज्जती नहि करैके चाही।